काल्हि अपराह्न 3 बजे से बाबूजी के लाइब्रेरी राजकुमारगंज दरभंगा के परिसर में महिला समाजक बैसार आयोजित कयल गेल। कार्यक्रम के आरंभ श्रीमती मेधा आ प्रिया झा द्वारा गाओल भगवती वंदना से भेल। श्रीमती सुषमा झा के संचालन में एहि बैसारक आयोजन केंद्रीय शिक्षा मंत्री द्वारा सीटीईटी में मैथिली के शामिल नहीं करबाक कारण बताओल गेल। सांसद गोपालजी ठाकुर के देल गेल लिखित पत्र में मैथिली के हिंदी के उपभाषा कहबाक प्रति विरोध प्रकट करबाक लेल एकटा विरोध गोष्ठी आयोजित कयल गेल। कार्यक्रम के अध्यक्षता करैत श्रीमती सुनीता झा उपस्थित समस्त आगंतुक के अभिवादन करैत विषय के प्रस्तावना केलनि। नवयुवक कहियन कि युवती कहियन, नवयुवती कहियन, तऽ हमरा सबके एहि लऽ कऽ संतोष बहुत भऽ रहल है। देखियौ, हमर सबक एक तऽ हमर देशे सब दिन कोनो ने कोनो अथीसँ ग्रस्त रहबे कयल है। कहियो एहन नहि भेलै देश स्वतंत्र छलै, लेकिन हमर देशोमे जे हमरा सबके मिथिला विषय लड़ाइ जे भेल है, खाली कलमे द्वारा लड़ाइ भेल है। तेँ अहूमे कोनो प्रोग्राम रहै जे पुतला दहन इहो, तऽ हम कहलियै नहि, हमसब कलमसँ लड़ै छी। लेकिन हमसब कलमसँ तऽ लड़ै छी, लेकिन आइ काल्हि तऽ भऽ गेलै आब मूर्खा लाठी बिचे कपाल। तऽ तेँ एहन एहन योद्धा जे हमरा सबके संगे नहि रहत तऽ हमरा सबके तऽ मारि कऽ भगा देत। कलम कलमके ठेकाने नहि रहत, ओ लिखल रखलो के की करब खाली। तेँ अहाँ सबक बहुत योगदान भेट रहल है, आगो भेटत से आशा अइ। तेँ एहि जे हमसब अवश्य एकरा पूरा करब। एहि सभागार में उपस्थित सब गोटे के हम स्वागत करै छी, वंदन और अभिनंदन करै छी। बहुत मन में तकलीफ है, किया तऽ हमर मातृभाषा में कुठाराघात भेल है। मन में तऽ एतेक बात उड़िया रहल है जे होइए जे 4 घंटा बैसो एहि पर तैयो मन नहीं भरता। लेकिन चूँकि समय संक्षिप्त है तऽ हम जे मुख्य बात सब है से अहाँ सब समक्ष राखऽ चाहै छी और अहाँ सबसँ आग्रह करऽ चाहब कि अपन मातृभाषा संगे हम अपने प्रेम अगर नहीं करब, आन किया करब? तऽ ई जे एखन भऽ रहल है हमरा सब संगे अन्याय, तकरा लए अहूँ सब अपना दिससँ प्रयत्न करू जे अपन अपन बच्चाके अहाँ सब जरूर अपन भाषा सिखाउ। भले ही ओ तऽ स्कूल जेतै तऽ हिंदी या अंग्रेजी तऽ भाषा छै तऽ सीखी जेतै। हमरा अंग्रेज नहि बनाबऽके ने, हमरा बहुत तरहके भाषा बच्चाके सिखाबऽके, लेकिन अपन मातृभाषा जे होइ छै ओ पहचान होइ छै आदमीके। अहाँ कतहु फोन करबै, कलकत्ता फोन करबै, ओतऽसँ अहाँके बंगलामे जवाब आयत तऽ बुझि जेबै कि बंगाल छै। तऽ भाषा जे होइ छै ओ संस्कृतिके से पता चलै छै कि ई कतऽसँ हम बाजि रहल छी। हमर संस्कृतिके परिचय होइ छै भाषा। कहल जाइत अछि जे कोनो सभ्यता संस्कृतिके विनाश करबाक हो तऽ पहिने ओकर भाषा पर चोट करू। भाषा अगर हरा जाय तऽ सब चीज हरा जाइ छै। भाषा समाप्त होय तऽ स्वयं समाप्त भऽ जायत, कारण भाषा कोनो क्षेत्र विशेषके पहचान होइ छै। तैं याद राखू जे जँ भाषा मिटत तऽ हमरो पहचान दुनियाके मानचित्र से मिटा जायत। ई भाषाक लड़ाई कोनो नव नहि अछि। स्वतंत्रता पूर्वहि से मैथिली के संग अन्याय भऽ रहल अछि आर एकर स्पष्ट कारण अछि मिथिला भूमि पर पसरल ज्ञान के खान, जाहि सँ अन्य भाषा भाषी के अपन भाषा पर खतरा के भय होइ छै। हम बीच में गेल छलहुँ पटना, करीब हमर होइए 3 साल पहिने, तऽ ओतऽ मंच पर से बाजि रहल छलखिन नीतीश कुमार जी जे मैथिली के अगर बढ़ावा देबै तऽ हिंदू के घाटा हेतै। कोनो भाषा से कोनो भाषा के किया घाटा हेतै? सब भाषा एक दूसरा के ऊपर में थोपल नहीं जाइ छै, सब भाषा एक दूसरा के सहयोगी छै। हमरो कोनो भाषा से विरोध नहीं है, लेकिन अपन मातृभाषा से हमरा अनुराग है। अनुराग रह के चाही लोग के, किया तऽ पहिले माय तखन मौसी, पहिले माय होइ छै तखन मौसी होइ छै। तैं अपन भाषा से अनुराग अवश्य हेबाक चाही। मैथिली के भाषा प्रेम मान्यता देनिहार आ विश्व पटल पर स्थापित केनिहार छलाह महान भाषाविद आ ब्रिटिशकालीन भारत में प्रशासनिक पदाधिकारी सर जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन। ओ अपन भेटत एकर आशा लेने छी और हम फेर एतबे कहब जैसे शुरू केने रही कि नहि हम खसलहुँ, नहि हमर उम्मीदक मीनार खसल, नहि हम खसलहुँ आ नहि हमर उम्मीदक मीनार खसल, मुदा हमरा खसाबऽमे लोग कतेक बेर खसल, मुदा हमरा खसाबऽमे लोग कतेक बेर खसल। तऽ ओ शक्ति हमसब छी। पूरा सम्पूर्ण मिथिला समाजक सहयोगके संग हम आगू बढ़ब। उम्मीद करै छी सभक सहयोग हमरो सबके भेटतै, हमरो सबके सहयोग हुनका सबके भेटतनि और ई एकटा के कोनो व्यक्तिगत लड़ाई छै नहि, ई आन बान और शान मिथिला के तकर लड़ाई छै, स्वाभिमान के लड़ाई छै। सब आदमी एकत्रित भऽ कऽ एहि आंदोलन के आगू बढ़ायब से उम्मीद करै छी। और हम आब जिनका सौजन्य से कार्यक्रम के एकटा आशा के किरण नजर आयल तिनका हम बजबऽ चाहै छी मंच पर जे ओ अपन दूटा शब्द राखैत संगे धन्यवाद ज्ञापन सेहो करैत। तो जोरदार थपड़ी से स्वागत कर दियौ आदरणीय लक्ष्मी सिंह ठाकुर जी के। आदरणीय मंच के नमन, सभागार में उपस्थित हमर सब भाई बहिन के हमर सादर प्रणाम। हमरा ठाढ़ होय में कनी तकलीफ है, कष्ट, तऽ हम बैसिए कऽ अपन गप कहब। भगवती जे छथिन जगत जननी, हुनकर हुनका एके में तीनों के रूप छनि, महालक्ष्मी, महासरस्वती आ महाकाली, सब एके छथिन। तऽ हमरा सबके जे मैथिलानी छी हुनकर जे सहज रूप अछि सीतावला सौम्या रूप, लक्ष्मी रूपा छी। आब जे पढ़लहुँ लिखलहुँ तऽ सरस्वती रूपा सेहो भऽ गेलहुँ। तऽ कलमसँ हमसब अपन कतहु होइए कोनो बात तऽ हमसब अपन विरोध दर्ज करै छी, आ जो ओहूसँ काज नहि चलल तऽ रामचंडी रूप धारण सेहो कऽ सकै छी। एहिमे कोनो दू मत नहि रहऽके चाही। तऽ हम कविवर सीताराम झा जी के पंक्ति से अपन बात शुरू करै छी। बेसी भाषण ताषण हमरा नहि अबैया, एकटा कविता हम अपन सुनायब कविते के रूप में। तऽ अछि सलाई में आगि बरत की बिना रगड़ने, अछि सलाई में आगि बरत की बिना रगड़ने, पायब निज अधिकार कतहु की बिना झगड़ने। ओ बहुत पहिने कहि गेलखिन। बड़ा चिंतनीय ई उद्देश्य अछि, ताहि उद्देश्य के, ओहि लक्ष्य के, ओहि बात के हमसब आइ ताहि रूपे लेलियै कि जेना एकटा पीड़ा पुरान अगार हुए कि ओहिपर कुरैत देने हुए, ओ दर्द फेरसँ जे छै ताजा भऽ गेल हुए हमरा सबके लेल। जएह कनि मरहम लागल छल अष्टम सूचीमे मैथिलीके भाषाके जगह भेटलाके बाद, ओहि मरहम लगलाके बाद लगैए घावके फेरसँ केओ कुरैत देने है। तऽ बड़ा कष्टमे छी, व्यथामे छी, व्यथित छी, मोनसँ दुखी छी। तऽ आइ हमसब सब गोटे एहिठाम उपस्थित भेलहुँ हेँ जे हमहूँ सब मातृशक्ति एकर पुरजोर विरोध करी आ एहन आवाज उठाबी जे शिक्षा मंत्री के अपना बुझाइन जे बजला के बाद हम कतेकटा गलती केलहुँ, हुनको पश्चाताप करबाक एकटा मौका कारणो छै। तऽ हम की कहै छियै जे बेटियो के दुनू तरफसँ कोनो जे सम्बन्ध होइ छै तऽ दुनू तरफसँ होइ छै। माता पिता बड मानै छथि हमरा, ताहिसँ खाली नहि हेतै, हमरो ओ प्रेम देखबऽ पड़तै। हम बनब माँ अहाँ, हम बनब माँ अहाँ शानो आ अभिमानो, हम बनब माँ अहाँ शानो आ अभिमानो, देव हम अहाँके लेल प्राणक बलिदानो। किएक तऽ बड़ पैघ होइ छै मायक ऋण, आ एकरा चुकेबाक प्रयास केने बिना अपना के मैथिल कहनाइ लगैत अछि एकटा अनर्गल प्रलाप मात्र। जहाँ तक छै जे हमरा सबके मिथिला के बारे में हरिमोहन झा लिख कऽ गेल छथिन जे ओल खाइ छी, करैल खाइ छी, बंगाली सब अछि जे मधुर खाइया बेसी, ओ रसगुल्ला के प्रयोग करैया तऽ मीठ अछि, एक दोसर के मीठ बनबैया, आपस में ओकरा सबके एकता तय रहै छै। आ हमर सबके भोजने तेहन अछि जे हमसब करैल खाइ छी, ओल खाइ छी तऽ विभक्त रहै छी, कखनो मिलै नहि छी। तऽ ओ बड्ड जरूरी छै, कोनो काज करऽके लेल से अपनामे एकजुटता बड्ड जरूरी छै। तऽ ताहि लेल हम एकटा छोट सन सुनबै छी। रहबै आंगुर बनल अलग तऽ हेबै हम कमजोर, रहबै आंगुर बनल अलग तऽ हेबै हम कमजोर, मिलब बनब मुट्ठीसँ हेतै अपनो बातक जोर। रहबै आंगुर बनल अलग तऽ हेबै हम कमजोर, मिलब बनब मुट्ठी तऽ हेतै अपनो बातक जोर। जन्म लेलहुँ पावन मिथिलामे, जन्म लेलहुँ पावन मिथिलामे, एतबे हमर गुमान छी, जाति ने पूछू धर्म ने पूछू, मैथिलीक संतान छी, मैथिलीक संतान छी। हम अपन एकटा कविता सुनबै छी अहाँ सबके जे एहि विषय पर लिखल गेल छै। हमरा ओतबे अबैया तऽ हम कविता के शीर्षक छै जे कविक सामर्थ्य। हमसब जे एतऽ जमा भेलहुँ हेँ तऽ जे पाँच सात गोटे जे छी तऽ कलमे के ताकत अछि हमरा सब लग, तऽ ओहिमे हमसब की कऽ सकै छी तकरे वर्णन छै। कविता के शीर्षक छै कविक सामर्थ्य। मोन तऽ हमरो करैया, मोन तऽ हमरो करैया जे दे गीत प्रेमक सुनाबी। मोन तऽ हमरो करैया जे गीत प्रेमक सुनाबी, मुदा देश के जरे देख कोना मलार गाबी। मोन तऽ हमरो करैया जे गीत प्रेमक सुनाबी, मुदा देश के जरे देख कोना मलार गाबी। देशक दुर्दशा देख, देशक दुर्दशा देख साथ मैथिल भाषा सर्वप्रथम जरूरी छै, तखने होत, ई बुझलहुँ अहाँ सब। तो बस यही कह के अखन आगे तो अभी आंदोलन के समझियो कि शुरुआत छै, बुझलहुँ। एकरा आगे एहन बन जाओ कि अखन जे बहन कहलखिन कि प्रधानमंत्री जी के जो पत्र लिखलखिन हँ, तो अहाँ सब भी हस्ताक्षर कर दियो उसमें ढेर सारा और करके भेजियो, तखन जागृति और भी प्रबल रूप से आ जेतै, बुझलहुँ। तो तखन अहाँके हम यही कहबै, सीता मैया के भूमि से छी, अहाँ गार्गी मैत्री के भूमि से छी, जब मंडन मिश्र जी के भूमि जे छै, तखन अहाँ शंकराचार्य जी भी हार गेल के छलखिन। हाँ, तो अहाँ सब भी बोलू एहन भूमि, भूमि जहाँ विद्वता से परिपूर्ण भूमि छै। विद्यापति जी जो कि रोम रोम में एकर बसल छथिन, उनके गीत, उनका हर चीज, तो उनको आप कहाँ, कालिदास को भी नहीं भूल सकै छी अहाँ सब। हाँ, जे ई भूमि के जिनकर नाम पूरे विश्व में फैला चीज है, तो मिथिला के ई सब एक से बजले से बजले, लेकिन आब हुनका कान पकड़ कऽ माफी मांगऽ पड़तै। तऽ हम अपन रचनामे एहि चीजके कहि रहल छी। जे बजलहुँ जे बजलहुँ, जे बजलहुँ जे बजलहुँ, आब पकड़ू कान। जे बजलहुँ जे बजलहुँ, आब पकड़ू कान, छोड़ि बारि बोध बनू सज्ञान, छोड़ि बारि बोध बनू सज्ञान। जे बजलहुँ जे बजलहुँ, आब पकड़ू कान। जानि लिअ मिठगर भाषा के, हरदम करू सम्मान। नहि भेटल अछि ककरो सदान, नहि भेटल अछि ककरो सदान। जे बजलहुँ जे बजलहुँ, जे बजलहुँ जे बजलहुँ, आब पकड़ू कान। जे बजलहुँ जे बजलहुँ, आब पकड़ू कान। नहि तऽ, नहि तऽ देव मिला, नहि तऽ देव मिला माटिमे अहाँ कुमार, नहि तऽ देव मिला अहाँके माटिमे मार। अछि मिथिलाक्षर लिपि, अछि लिखावट मोती सन, सीख लिअ अहूँ यौ, सीख लिअ अहूँ यौ। दौड़ाबू नजर इतिहासक पढ़ना, दौड़ाबू नजर इतिहासक पढ़ना, करू नहि रन रन। जे बजलहुँ जे बजलहुँ, आब पकड़ू कान। जे बजलहुँ जे बजलहुँ, आब पकड़ू कान। अछि जगत भरिमे, अछि जगत भरिमे हमर भाषा महान। अहाँके हम से हाल कऽ देब जे हमरा भाषा के कहलक है उपभाषा, उपबोली। जकरा पास लिपि छै, बोली ओ होइ छै जकरा पास लिपि नहि रहै छै। किछु बाजि देलक केओ, हे एने आब ओने आब, हियाँ जा हुआँ जा, कथी करह है बोल ना, कुछ से कुछ लोग एहिना बजैत रहै छै। ओ भेलै जे बोली भेल। सुनै छियै जे 3 कोस पर बोली बदलै छै, तऽ वएह 4 कोस, 1 कोस कम कहि देलियै। तऽ कहऽके हमर मतलब छल जे भाषा छै, भाषा नहि छै जकरा पास समृद्ध भाषा छै। मैथिली, मैथिली के पास अपन लिपि छै। हाँ, ई अलग बात छै जे आजादी समयमे सुनने रहियै, हमर पिताजी कहने रहै जे रामनंदन मिश्र जोगिया पतौल के छलखिन हेँ, गांधी जी संगे छलखिन हेँ, तो ओ हिंदी के आगाँ बढ़बऽ लेल इसी तरह तरीके से अगर रोड पे रहते तो आज मुझे गौरव होता कि हमारे बाप भाई हमारे साथ खड़े हुए हैं। इसीलिए अगला प्रोग्राम बहिष्कार करना है तो रोड पर बैठ के बहिष्कार कीजिए। ऐसी सी नाजिया, हजार नाजिया वहां पे आ जाएगी, चलते चलते खड़ी हो जाएगी कि हमारा मैथिली, हमारी पहचान को छीना जा रहा है, तो हम लोग उसको छीनने के लिए, उस पर हमला करने के लिए तैयार है। एना केना छीन जेतै जो हमर बचपन से पहचान छै, केना छीन जेतै? हम बचपन से आँख खुलेलिए, सब बाबा साहब, सब चचा, बाबूजी, दादाजी छलखिन। आज जहाँ पे हम काज करै छी, सब बूढ़ा बच्चन, पासवान, झाजी, सब हमर सब लगै छै कि बाप चचा छै। तो जब हमर ओ सब सम्मान करै छै, तो हम केना नहि सम्मान करियौ?